गो बाबू गो फोनो टा नहीं लागे छे। देखी सुनै छी इंडिया सील होय वाला छे, फोन तो लिखने लागे छे, की करू नहीं करू कुछो न फुराबै छे। अंगना में एकटा माल जाल छे, एकटा धिया पुता छे, केना करबै, हमरा कुछो न फुराबै छे। कहै छलियै नहीं जो इंडिया तो इंडिया जेबै कमेबै ई करबै, आब लॉकडाउन भए गेल, आब केना करतै, एतै कहिया बन पतर खसाउ ने मरतै आ जोड़तै अपने रहतै ओतै। आब हम कथी करबै, हम रोकै छलियै नहीं जो तबो जेबै जेबै ओना ओनियो मरि जेतै और हम कथी करबै। गो बाप कोन जंगल झाड़ दका, कोन बाध दका, कोन बोन दका गो, कोन मकई खेत दका, कोन गहूम खेत दका भाग के एलू, आब जान बच गेलै गो। गेलियै ये कमली चल गेलियै यार। गो बाबू हमरा कते टेंशन भए गेलै की कहू यौ, बहुते टेंशन हमरा भए गेल छला। फोनो ट्राई करे छलु फोनो लागे छला। कत कत केटा ट्रेन बदल का, केटा बस बदल का, केटा रास्ता दका गो बाप। कुछो तो भेल नहीं है यौ। नहीं किछो भेलो गे बाप रे बाप, जान बच के घर चलि एलु से 1 लाख। हाँ जा हाँ लोग मरे छे गे। बाबू सुनै छै लॉकडाउन आब बढ़िए गेल, हम कहै छियै गो कत छै फोनो करै छलै अहाँके फोनो लागे छै। पानि पीबा? पानि ला गो बाबू दै छी पानि। रुकू रुकू लोटा कत छै नहि। बाप रे यो कोरोना कत से चलि आयल छै। लाइए जल्दी लाइए, लिए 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 पानि लिए। बाप रे कते थाकि गेल छै बाप रे। कुछो तऽ नहि भेल ने पेराम यौ? अरे वाह 3 दिन से नहीं खाना छे। भात काटि देम तऽ हमरा सुनू ने तऽ बात कहै छी। गाम पर ने पुलिस आबै छै ताकै लए, कोई नया आदमी आबै छै बाहर से तऽ पकड़ के लए कऽ चलि जाइ छै। अहाँ घर से बाहर कतौ नहि जाम बुझलियै ने। कोई हमरा पुलिस तऽ कथी लगैया अहाँके? पुलिस नहि आबै छै गाम पर, आबै छै लए कऽ लोक के चलि जाइ छै। गो बाप रुकू ने, अरे सुनू ने कहै छी गाम पर कखनो निकलम कतौ नहि जाम बुझलियै, घरे में रहम। हम कहम तऽ कतौ जेबो करम नहि तऽ नहि जाम, पुछिए के जाम। झड़ा आरू कतऽ फिरबा? झड़ा कतऽ फिरबै, पछुआरे में फिर लेम। झड़ा कतऽ झड़ा फिरे जेतै? आ बेसी जेबै बड़ा तऽ पुलिस पकड़ि लेत आ राखत जेल में, जेल के हवा खाइत। अरे सुनू ने कहै छी हम घर कोई हल्ला करत अहाँके तऽ अहाँ घर से नहि निकलम, हम जेबे करबै बड़ा कोई एतै तऽ बुझलियै, अहाँ घर से निकलम। कथी भेल यौ? पुलिस पकड़े तऽ बाहर जाइ छै तऽ लोग नहि बुझै छै। 3 दिन लगे झड़ा में फिरने छै ने पछुआरी में जेबै, बस बाहरे में जेबै। हे सुनू कहै छी भोरे भोर छै बुझलियै ने, ककरो देखम तऽ नुका रहम नहि तऽ झड़ा फिरैत रहम गाड़ी में, लए जायत पुलिस पकड़ कऽ तऽ मन ठंडा भए जायत। नहीं बांस में जाइ छै, घन घोर बांस में कोई नहीं देखते। हां है गेलियै चल आबियै, आना ओना नहि चल जाइए कतौ। हे देखो लोटा ला जल्दी ला। गो बाबू ले हे आना ओना कतौ नहि जाइए, फेरो पुलिस पकड़ लेत टेंशने भए जेतै हमरा फेरो। गो बा कते हगनी ओकरा बेमारी जोड़े रे। भौजी ए भौजी, गाम वाली भौजी। हाय है केना छै हाल खबर? ठीके छै, अपन कहू। ए अपनो बड़ा ठीक है, की कहब। बैठू रुकू रुकू, आइ काल्हि तऽ तेहन बीमारी चललै ने की कहब, अपनो आदमी सब भेटै लए तऽ बड़ा समस्या। छाया में बैठू ने रोज लगत। ठीके छै कोनो बात, कनी कला मात्रे बैठबै। भोरे गेल रहियै ओना भरा घुमै लए, केना छै तऽ ओहि दिना बड़ा टेंशन रहै, केना छै ओहि दिना बहुत टेंशन होइत रहै। भैया के केना भेल? ए भैया घरे पर छै की? कहिया आयल भैया? चले 15-20 दिन भए गेल। नहि आयल रहै ओकरा बहुत मतलब 2-3 दिन भेल हैत यार। अहाँके हमरा विश्वास नहि यऽ? नहि केना विश्वास हेतै, ओहि दिना अहाँ कानैत रहियै एलियै तऽ आइ कहै छियै अहाँ की से नहि भैया 15 दिन भए गेलै 20 दिन भए गेलै अला, अहाँ अपने जरूर हम केना विश्वास? नहि यौ हम कोनो सपने में रहै छियै कि तऽ द्वारा बैस देने हैत कि शायद। नहि तोरा 15-20 दिन भए गेलै अला। नहि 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 भैया के बोलाबू, बोलाबू भैया के बोलाब। हां बोलाबू, देखै छियै भैया आयल हैत तब न। देखू बोलाबू, रुकू देखै छी। बाप रे कते झूठ बोलै छै, कते झूठ बोलै छै। गाम समाज में एहन एहन आदमी रहतै तऽ गाम समाज के खत्म कए देतै। ये भैया नहि आयल यऽ अखन तक बुझलियै, आयत ने तब आयब ने, अखन नहि छै। हमरे से कहि दियौ ने, हम भैया के कहि देब ने। कहू हमरे। अहाँ की कहबै भैया के? आबू भैया के जचबै लए लए जाउ। ए कतऽ जचबै लए? घर में कदी नहि छै जचबै लए जेतै घर? ओकरा कुछो नहि छै, कमती में क्वारंटाइन में ले जाके रख दियौ। 15 दिना 14 दिना ओकरा राखै छै क्वारंटाइन में, 14 दिना के बाद 15-20 दिन घर में राखै छै। जते गलती उ करै तते गलती अहूँ करै छियै। सामाजिक अपराध नहि करै छै बुझलियै ने, अहाँ बहुते पैसा लेने जेना छुपा के राखै छियै उ सामाजिक अपराध छियै। अहाँ जाके घर में सब बोलाबू भैया के, आ नहीं तऽ हमे फेर बुझि लियौ। कथी बुझि लेबै? चलि आबै छियै। करबै हां सब। कथी एना करै छी कहै छी 15 20 दिन कानैत रहियै ओहि दिन आइलियै तऽ अहाँ कानैत रहियै आइ कहै छै भैया के 15 20 दिन भए गेलै सही बात कहै छी अखन गेल तब हो गेल एते तब हम अहाँके कहलु न ई कहि देब देखियौ बोलाबू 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 या तऽ कहि दै छी ने हम कहि देबै ओकरा कहि दिअ ने हमरा जे बात ये कहि दै छै भैया या तऽ कहि देब कहै छै भैया 20 दिन से घरमे जान नहि सुनै छियै एकदम नहि 20 दिन से नहि भेलै अहाँके 2 3 दिन आयला भेलै देखियौ बुझलियै ने अहाँ एना क्या के नहि समझबै ठीक छै अहाँ सब जेना क्या समझबै एक गाँव के हमे समाज सेवी छियै एकटा सब गोरा समाज हिसाब से देखै छै ताहि दुआरे हम अहाँ घर पे एलहुँ नहि तऽ काल्हि हम पूरा समाज के लए कऽ हमे अहाँके घर पे हमरा नहि डराबू धमकाबू बुझलियै हम डरे वाला अहाँ से ठीक छै तऽ हम केना के डरे छै हम अखन देखा दै छी लिअ ठीक छै कोनो बात नहि जाउ जे हमरा से करम हमरा की लेबै हेलो हजुर हजुर सही साहब बोलै छियै हजुर हजुर हाँ हमे चिन्हलियै ने हमरा जी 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 हाँ कहू हमर घर के कात साइड में जे हमर पड़ोसिया जे ये रामलाल जी हाँ वो जे छै पंजाब गेल रहे अच्छा अच्छा आइ कते दिन से ओना फसल रहे हाँ केना केना चोरा के काल्हि परसू भरि सके एलै हाँ भोर के हम जब बाहर निकलैत रहियै चाय पियै लए जैतियै दोकान दिशा देखलियै हम झड़ा फिरे लए बाँस बाड़ी जाइत अच्छा हम ओकरा घर पर गेलियै तऽ सर कहै छै कि से ओकरा जब परिवार से हम पुछलियै तऽ कहै छै कि से नहि 15 दिन 20 दिन भए गेलै अयला अच्छा तऽ हम कहलियै ओहि सबके सलाह सुझाव देलियै कि अहाँ जाकऽ जचाबू तऽ कहै छै नहि हमे अपन घरमे रहै छियै हम कथी लए जचेबै अहाँ के छियै के पूरा हमरा थरकाबै छै अहाँ सब आबू आबि कऽ ओकरा लए जाउ चेक जाँच करा कऽ नहि तखन ई कोरोना वायरस के एहन महामारी छै ई पूरे हमर गाम सखा भए जेतै ई सबके एक आदमीके चलते वैसे से अहाँ तुरन्ते आबू हम अहाँके संगे संग जेबै अहाँके घर देखा अच्छा ठीके छै तऽ राखू फोन आबै छी हम सब लिअ लिअ सर लिअ जल्दी लिअ हाँ सर चल लिअ रोकू इधर लगा दू गाड़ी चले तऽ भागि जातू ठीक छै चलू लगबू तऽ आबू तऽ देखाउ कोना छै देखाउ कोना सब भैया हो देखाउ बोलबू कोना छै रामलाल भैया ए भौजी हां बाहर निकलू कहाँ छै कहाँ गेल रामलाल कहैत रहू अहाँके बढ़िया नमस्ते देते न रहियै बोलाबू आप भैया के बोलाबू भैया घर में नहीं छै यो कहने छलू ना अहाँके देखो झूठ नहीं बजू की सर हम झूठ नहीं बजै छी सही बात सर ई बिल्कुल झूठ बजै भोर खमा हम कहैत के धारि गेलियै हालांकि एठमा एलियै बैठलियै एते बढ़िया से गप करियै लेकिन नहीं मानलकै अहाँ भैया के बोलाबू देखियौ अहाँ बुझे बुझू कमती में बात के बुझू कि ओकरा एकदम जाके क्वारंटाइन में राखते चेक जांच करते कुछो नहीं छै ओहिठमा सर ई झूठ बजै बुझलियै ने भोरे के अगर नाटक नहीं देखो की कहै छै जे उनकर उनकर बात में झूठ नहीं बुझा रहली हमरा एहि दुआरे ओ एकटा समाजसेवी व्यक्ति छै ओ झूठ बाजि नहि सकै छै बुझलियै ताहि लए कऽ हमरा बुझाइ कतौ ने कतौ अहाँ झूठ बाजि रहल छी देखू अखनी ई कोरोना वायरस कते बड़का महामारी छै जे बाहर से जे केओ आबै छै देखू एहन बड़का महामारी छै कोरोना के तब अहाँ सब झूठ बाजै छै बाहर से जे कोई भी व्यक्ति आबै छै तऽ ओकरा पहिले चेक जाँच करा लेना चाही स्वास्थ्य परीक्षण करा लेना चाहिए से हम तखनी आबि के कहैत आबिते माता कह दिए पूछियो सर हम झूठ नहीं बजै सच्चे को नहीं नहीं की बोलाबू जल्दी झूठ बाजि रहल छै नहीं झूठ बजै वाला व्यक्तिए नहीं छै अहाँके ओकरा अहाँके विश्वास कथी लए करै छै से कहू एहि दुआरे विश्वास करै छै समाज एकटा सामाजिक व्यक्ति छै समाज में ओ एकटा बढ़िया योगदान देने छै बढ़िया काम काज करै छै और हमरा आरके रेगुलर एकटा सहयोगी छै कोनो भी तरह के समाज में आन तरह के छै तऽ हमरा आरके जानकारी दैत रहै छै ताहि लए कऽ हुनका प्रति हमरा आरके विश्वास छै अल्लाह साहब ओना नहीं ओना नहीं बुझतै गे ओना नहीं बुझतै देखू तक देखो अपना से सही जल्दी निकालू कोना बोला दियो ने त भीतर से जाके निकाल बोला दियो जल्दी सर्च करे पड़तै घर में कहलु त गेल तखन एकरा कहली गेल छै नहीं छै घर सर्च में भैया हो और रामलाल भैया नहीं छै झूठ बाजि निकल न पुलिस हेता भीतर त फेर केना हेता बुझै छ झूठ नहीं बाजू नहीं छै यौ बाहर निकल सर आप निकाल सर जी सर ए घर नहीं ढुकू की बच्चा बोलाबू ना घर ढुकू सर हमने सर्च करे पड़तै नहीं ओना नहीं बुझतै प्रहरी के जब जरूरी पड़ै छै घर न घर के खुनैयो पड़तै ने तऽ सेहो खुनि के निकालि लेबै माटि तर से तेना नहि आ बोलू देखो बच्चा सब सुतल छै कनी डर बच्चा सब सुतल छै तऽ समझदारी करू ने बोलाबू ने हमरा आर ओकरा जेल ले ने पठाबै छी तऽ नहि सुनै छी अहाँ सन के बुझाय वाला व्यक्ति बाहर से ले आउ कतऽ से रोग लए के ले नहि एल ओकरा एक बेर चेक जांच भए जेतै सबके सुरक्षित भए जेबै ने एक आदमी के कारण से समाज में कते गोटा के बीमारी लागतै से बात बुझल अछि सरवा बीमारी छै कोरोना अहाँ बोलाबू नहि बोलेबा जी सर करू आप अंतिम बेर कह रहल छी अलग सर कनी हट जा भैया भैया एतऽ छै तोरा कहै छै ने सब देखियौ भैया भैया बाहर निकलो बाहर निकलो निकलो रामलाल निकलो निकलो निकालो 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 बाहर निकलो पुलिस बाबू चलो निकालो निकालो हमें चीज तू टेंशन नहीं ले भैया सर देखियो अगर पुलिस बाबू गो ए स्थिर रहो कुछ नहीं तो स्थिर रहो ना आने चिंता करना स्थिर रहो सुनो सुनो ई सब जे ले पुलिस थाना द्वारा नहीं ले आते ई सब तोरा चेक जांच करेते चेक जांच करा का फिर चल एते पठा दे तोरा कोनो किस्म के टेंशन नहीं हेते एकरा कुछो नहीं भेल देखै छै कते अरे हम सब बुझै छियै ना करबै में कोनो दिक्कत ना छै ते दुआरे चेक जांच तोरा करता बोलो 15-20 दिन भए गेल पुलिस बाबू गो 15-20 दिन भए गेल ओ बात हम आरो जानै छी हम ए अस्थिर रहू ने कुछो नहीं था अस्थिर रहो अस्थिर रहो अस्थिर रहो ना ले जेबो गांडा गे तोरा कुछो नहीं होता भैया तोरा ए अस्थिर पहला रहो रहो एक मिनट पहला हमर बात बुझू अस्थिर रहो अहाँ कोनो की कहै छै अपराध नहीं ने करने छियै अस्थिर रहो पहला अस्थिर रहो चुप चुप ने कानून कथि कहै छै नहीं आस्ते पकड़ के हमर 20 दिन से घरला घरे में छै अस्थिर रहो पहला ना सुन पहला बात के बुझू सुन कथि कहै छै अहाँ एकटा बात बुझै वाला व्यक्ति छियै अहाँ कोनो जेल नहीं लए जाइ छी कोनो हथकड़ी नहीं लगा रहल छियै अहाँ के कारण से औरो आदमी में कोनो तरह के संक्रमण नहीं हुए तै खातिर अहाँ के चेक जांच के लागी ले जा रहल छी सर यो कहै छै ना के 20 दिन से घरे में छै देखो आय ने मुंह से कोनो बात कहबै तै में आ डॉक्टरी रिपोर्ट आबि जेतै ओइ में बढ़िया बात छै ना एक आदमी कारण से काल्हि अहाँ के अस्थिर रहो ना कतौ ले जाब गे पहले अहाँ के ले जाके स्वास्थ्य जांच कराब अहाँ केना छियै तकर बाद अहाँ के फेर घर आनि दा कथि ला चिंता करै छियै ई सब खेला करे कुछो नै दे कुछो नै दे तोरा कुछो नै दे अच्छा एकटा गप कह अगर तोर बाल बच्चा के तोर समाज के सब के अगर जब ई रोग लागि गेलै तब तोरा नीक हेतै असगरे जाके जचा लेबै से नीक हेतै से कहता यह कारण छियै देख अखन तू घर में कैंसर नुकायल छ तू अगर चेक जांच करा के चलि एलह त आराम से घुमतह ना हमर घर ला बुझलियै 3 दिना भेल एकरा आएला हम बुझि गेलियै अच्छा 20 दिना से घरे में छै ना त एक बेर स्वास्थ्य जांच कराबै में कोनो आपत्ति छै स्वास्थ्य जांच कराबै में कोनो आपत्ति नहीं छै ना अहाँ चिंता नहीं करू फेर हम सब एकरा सकुशल पहुंचा देबै चिंता नहीं करू कुछो नहीं दे तू नहीं कहना बोला ना देखो अहाँ बुझे वाला व्यक्ति छियै अहाँ कारण से अहाँ के घर परिवार बीमार हैत पूरा समाज में रोग फैलते और 100 आदमी में बीमारी सरते ओसे बढ़िया छै ना अहाँ जांच करा लेबै त सब कोई की कहै छै ढुक भए जेतै ना हे दे डॉक्टर लगे जांच करा दी नहीं नहीं एते केना हेतै एतना सब चीज जांचे वाला हेतै के थोड़ी जांचे वाला छै ओतऽ जांचे वाला ठाम छै ततऽ जाके जांच करऽ पड़तै कतौ थोड़ी जांचल जाइ छै देखै छियै ओ नहीं करलकै मां के बेटा हम तोरा देख लेबै रे कुछो नहीं हेतै तोरा की करबो बोलबा काका संतोष भैया आर के बजाना पुलिस कदे ले जेते ले कोई ना ले सब बोले त अहाँ के देहो में कोई ना भिड़त के केहन बात करै छी अहाँ तोरा कोन छला करे करो कोनो अथी नै छै एकटा पूरे गाम समाज में लागतै त नीक हेतै हवलदार साहब जी सर चलू लाग चलू ए कुछ नहीं ना करो ना फेर त कुछ नहीं हाथ के बात करू कम से कम फेर त सब पकड़ो नमस्कार दर्शक महानुभाव लोकनि रामलाल के जे अपने देखलिए ये वास्तव में अगर केओ बाहर से आबै छै तो ओकरा ईमानदारी पूर्वक जे सरकार कोनो ठिना क्वारेंटाइन के व्यवस्था करना छै अपने ईमानदारिता पूर्वक ओहि क्वारेंटाइन में चलि जाना चाही। 14-15 दिन में ओकरा संक्रमित होइ छै तऽ इलाज में पठाबै छै आ नहीं तऽ ओकर घर पठा दै छै। ताहि दुआरे रामलाल जे डरायल छलै अपने सब डरू ने पुलिस नहीं आवे ईमानदारी पूर्वक अपने जाके क्वारेंटाइन में अगर कोई बाहर से आबै छै तो क्वारेंटाइन में जाके बैसू कियाकि अपने के एक गोड़ा के गलती से सारे समाज सारे बाजार सारे शहर कोरोना वायरस लागै छै। ताहि दुआरे अपना चलते अहाँ एक गोड़ा के चलते बहुत सारे क्षति हेतै। ताहि दुआरे विनम्र अनुरोध अपने सब अगर बाहर से आबै छियै तऽ डायरेक्ट क्वारेंटाइन में जाके बैस जाओ एना रामलाल जकाँ पुलिस के हाथ नहीं जाओ। वही में अपने सबके प्रतिष्ठा रहत और समाजो सुरक्षित रहते अहाँ सुरक्षित रहबै। धन्यवाद। नमस्कार। अगर अहूँ सबके समाज में एहन किस्म के अगर जब आबै छै कोई बाहर से तो ओकरा तुरंते लुका के नहीं तुरंत या क्वारेंटाइन में पठाबू या तो पुलिस के खबर दियो। एतेक संदेश हम कहै चाहै छी। दर्शक लोकनि सबके नमस्कार। हम सबके ई संदेश दै लए चाहब जँ ई सुरक्षाकर्मी सबके रक्षा करैवला व्यक्ति छै और सबके रक्षा के हेतु ही काम करै छै, ताहि लए कऽ अपने सबके समाजमे अगर एहन किसिमके छै तऽ ओकरा तुरंत जानकारी दियौ। ई सुरक्षाकर्मी ओकरा क्वारेंटाइनमे पठेतै और ओकर चेक जाँच करेतै, जैसे सम्पूर्ण समाज सुरक्षित रहतै, सम्पूर्ण घर परिवार सुरक्षित रहतै। और अहूँ सब सब गोटे घरमे रहू, सुरक्षित रहू और रोगसँ बचैके प्रयास करू। धन्यवाद, नमस्कार।